मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अपना यूट्यूब चैनल मैथिलीक स्नेहीके माध्यमसँ अहाँ सभक समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई कथा यात्रा छै, एहि कथा यात्राके हम एकटा रचना, अपन रचनासँ हम एहि कथा यात्राके शुरुआत कऽ रहल छी। छोट रचना छै, परञ्च रचनामे जे छै से किछु मैसेज छै। एहि रचनाके हास्य व्यङ्ग्यके रूपमे लेल जाय, वएह हम कहि सकै छी, हास्य व्यङ्ग्यवला ई रचना छियै। तऽ ओहिसँ पहिले एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छियै, हमरा एहि चैनलपर पहिले बेर देख रहल छियै वा सुनि रहल छियै, तऽ निश्चित चैनल सब्सक्राइब कऽ ली, से आकांक्षा। तऽ एहि रचनाके शीर्षक छियै यक्ष प्रश्न। तऽ बेस, लेल जाउ आजुक ई रचना। हम बाहरसँ कतहुसँ आयल छलहुँ। बाहरेसँ कहली, अपना घर अयलाके पश्चात कहलियै जे कतऽ छियै, आवाज नहि सुनै छी आइ अहाँके, गबदी किया मारने छी, की भेल हँ? जेना लगैए जे अहाँ तऽ बेमार पड़ि गेलहुँ। हमर ई बात सुनिते ओ कहऽ लगली, तखन की, 5 वर्षसँ हमर गर्भ कहियो रिक्त रहल? से ककरा कारणे? 5 वर्षसँ हमर गर्भ कहियो रिक्त नहि रहल, एहिमे के दोषी? ककरा कारणसँ ई सब भेल हँ? भक, एहिमे की हमरेटा दोष अछि? हम कहलियै, नहि, हमरो दोष अछि। ओ कहलनि जे हमरो दोष अछि, लेकिन जखन साङ्गी बाली पर आक्षेप तक, लेकिन तखन साङ्गी बाली पर आक्षेप किया लगबै जाइ छियै अहाँ सब सबगोटा? साङ्गी बाली पर आक्षेप किया लगबै जाइ छियै? बेचारीके जवानीके देखियौ, सुन्न पड़ल गोदीके देखियौ। ये एकटा बात कहू, सुनै छियै जे बलेसराके माय सेहो साङ्गी बालीके बड़ तंग करै छलै। तंग करै छलै यौ? ओ बुढ़िया तऽ राक्षसी छै। अहाँके जे कहब असली बात सब तऽ अहाँके आश्चर्य लागत। ओ बुढ़िया तऽ राक्षसी छै। रातिके साङ्गी बालीके अपना लग सुतबै छलै बुढ़िया, आ ओतबे नहि, अपना आँचरक खूँट ओकरा आँचरके खूँटसँ बान्हि बान्हि लै छलै। पेशाबो करबाक लेल बहराइ छलै तऽ सङ्गे जाइ छलै बुढ़िया। आँय, एतेक कतऽ? तऽ ओतबे सुनलियै तऽ कान ठाढ़ भऽ गेल अहाँके? यौ, सब दिन ओछाओन छोड़लासँ पहिले बुढ़िया साङी वालीके जाँघ धरि हँसोथैत छलैक आ भेटला पर घरमे बन्द कऽ दैत छलैक। किएक? बुढ़ियाके शक छलै ओकरा परमे? की शंका छलै? शक तऽ छलै के, साङियो वाली आस्ते आस्ते छिनारि भऽ गेल। कहि दैक जे पोरोके साग खेने रहियैक तेँ ने देह लस लस करैत अछि। आ सब राति बुढ़ियाके सुतला पर बन्हन खोलि कोनटासँ घुमि अबैत छलाह साङी वाली। कोनटासँ घुमि अबै छलाह, बुझि सकै छियै। आ मौका लगलै तऽ जवान जवान किशोरियाके संग पड़ा गेल। कोन जुलुम केलक जे एतेक हंगामा अहाँ सब कए रहल छी पुरुख पात लोकनि? पड़ा गेलै अपन। अहाँ तऽ कोन कोन खबरि गामक रखै छी, हमरा तऽ पते नहि छलियै। पता कोना रहत अहाँके? किया पता रहत? परसल भेटैत अछि, हबकऽ लगै छी। परसल भेटैत अछि तऽ हबकऽ लगै छी, चोभा लगबैत लगबैत उबडुब करऽ लगै छी। अहाँके की यऽ यौ? आइ अहाँ कोना कोन युवक लोक भऽ गेल छी यौ? पोथी पतरा आ पंडित पंडितक दलानी उपदेशके ब्रह्म सत्य मानै छी आ जीवनक ऊँच नीचसँ प्राप्त साक्षात अनुभवके कोनो स्थाने नहि। यौ, पोथी पतरा आ पंडित लोकनिक उपदेशके कोनो बिना अनुभव प्राप्त केने, पोथी पतरा आ पंडित लोकनि लोकनिक उपदेश की कोनो बिना अनुभव प्राप्त केने लिखल कहल गेल अछि? तखन की, सब पूरा युगमे कहबाक लेल एक बात आ करबाक लेल दोसर चीज। हम कहलियै, सब युगमे कहबाक लेल एक बात आ करबाक लेल दोसर चीज रहलैक अछि। चरित्र ब्रह्मचर्यके जीवनमे उच्च स्थान देल गेल अछि, लेकिन कृष्णक सुदर्शन चक्र लऽ ककर चललैक, बताउ? बालीक मृत्युक बाद सुग्रीवक भौजक भौज संग परिणय एवं रावणक मृत्योपरांत विभीषणक मन्दोदरीक संग विवाहक विरोध के केलक? जखन कि बालीक वध लेल सुग्रीवक पत्नी पर बालीक कुदृष्टिके एक कारण रामे मानने छलाह। ये अहाँ कहऽ की चाहै छी? स्पष्ट न हो। एना जे ई बुझौअलि जकाँ अहाँ बाजि रहल छी, स्पष्ट भए कऽ बाजू ने। कहब की, बलेसराके घरवाली जँ किशोरियाके सङ्गे पड़ा गेलै तऽ एतेक हल्ला किएक भऽ रहल रहल छै एहिके लेल? साङीवालीके छोड़ि बलेसरा 2 वर्षसँ लुधियाना धेने छै। साङीवालीके छोड़ि बलेसरा 2 वर्षसँ लुधियाना धेने छै। ई बेचारी भरल जवानीमे खाली टका देख कहिया तक राति कटितैक? ई बेचारी भरल जुआनीमे खाली टाका देख कऽ कहिया तक राति काटतै? अहाँके एक राति हम सेज पर नहि भेटै छी तऽ मन कोना दिन करऽ लगैत अछि। अनकर दुःख बुझिते नहि छियै अहाँ। भोरे भोर पानिक गिलास आ चाहक कप पटकय लगै छी भोरे भोर। अहाँके चालि नहि बदलत। जिनगी भरि प्रेम करू तऽ कोनो यशे नहि। कनि क्रोध भेल तऽ अभिनव कारण तलाशि लै छी अहाँ। हम कहलियनि, हम अहाँके एतेक कामुक बुझाइ छी? अहाँके बोलक माधुर्य, रूपक लावण्य, देहक सौन्दर्य, आँखिक बाण, कटि प्रदेशक लचक, उरोजक निमंत्रण पाबि ककरा होश रहतैक जे अनकर समस्या बुझबाक लेल प्रतीक्षा करैत रहत? मिथ्याक प्रशंसा तऽ केओ अहाँसँ सीखए। ओ कहलनि जे मिथ्याक प्रशंसा तऽ केओ अहाँसँ सीखए। मिलनक पलमे प्रीति भरल नखरा तऽ केओ अहाँसँ जानए। मिलनक पलमे प्रीति भरल नखरा तऽ केओ अहाँसँ जानए आ लग्गी आ घासक दूरी तऽ केओ अहाँसँ नपाबए। नारीके तऽ इएह सम्पत्ति थिक। घोँटि लेबऽ दिअ भरि पोख ई सौन्दर्य धन। हमरा तऽ इएह, हमर तऽ इएह पूजा थिक। छोड़ू पूजा पटल, टटाइत अछि देह हमर। अहाँके प्रेम क्रीड़ा, अहाँके जीवन जल मनोरथ छल। हँ, आब तऽ अहाँ हमर आदति बनि गेल छी। हिनकर बात सुनिकऽ हमरो हँसी आबि गेल। तऽ बेस श्रोतागण, ई एकटा छोट छिन एकटा कटाक्ष छलै। ई केहन लागल अपना प्रतिक्रियासँ अवगत करायब। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा प्रदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेही कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाक संग जय मिथिला, जय मैथिली।